गे बौआ। हाँ माय गे। जे विदेश से मेजबान छल फोन केने से भेज दै लए औते भैया तऽ। हमरा? हाँ। हम नहीं जबो। कैला ने जब हमरा झगड़ा करते तऽ बड़ नीक लगतै। हाँ, हम अखन 6 महीना रहबो एते। गे बेटी चल जो, कथी करबी हमरा बेइज्जत बात नहीं करबी हे। हम 6 महीना बाद जबू माय गे। चल जो तू, फेन वैसा चल अभी 2-4 दिन 10 दिन में हम मेहमान के करबे ने, फोन तो करते रहे है आ कहबो तो फेन चल अभी है। माय गे। आ ताले चल जो। 6 महीना में जमा चल अतौ विदेश से तो अपने अथी न तो हम चल जाए ससुराल। जो तू चल दे है भैंसुरे जोरे, कथी करबी है? हम नहीं जाबो भैंसुर संगे, हम जाइए गे सासुर। तो अब कथी करबी तो जा पड़ते ने। एते दिन रहलियो तो भारी नहीं लगलियो तोरा, आ 6 महीना ला भारी लगे छियो। गे बेटी अखन कोने हमरा भारी लगे छे। आ कहलकै भेज दैला, बोलो भेज दै छी भैया के, तो कथी कहते हमरा झगड़ा नहीं करत? बोलो गेले तो किया नहीं पठेलिए? राधा आब जे फोन एतौ ना तो कहियै कि जे बाद में जेतै 6 महीना। गोर लागै छै। निके रह, देखल है एला मुरी पर नुआ ले जा अपना। बादाम छियै? हाँ बादाम है। कते में केने रहथिन बादाम? छलिए 10-12 कट्ठा में केने। बढ़िया भेलै की? पानि नहि होइ है की बढ़िया हेतै, तैयो जे भेलै से नीके भेलै। आब कथी करबै? अब जे छै से नीके छै। मेजबान का भैया आला, नमस्कार। नमस्कार नमस्कार। लिया पानी लिया, हाथ टांग मुंह नाक कान सब धोई लिया, बैठू। सब दिना के बकले ले रह गेलिए। हाँ बतलेल हम केना त की है, अहाँ के हम नाम तुन लिए आ पानी लेके एलिए त बतलेल केना रहलिए? बड़ नीक बड़ नीक, बैठू। तो और तब नीक दिए ना। हाँ खूब नीक छे। अहाँ नीक छे ना? हाँ हम तो नीक देतिए। बड़ नीके ने, अहाँ नीको में नीक दिए। बाप ले बाप, मुँह आके थुकि गेल ना, हवा बहे देले तै पा। पानि नहीं पीलिए या? पियो ना नीक पानि या। तब और कहू? और सब तो बढ़िया थे। हमरा तो मन है चले कते दिन तो अहाँ के गाम जाय का। रे बाबा। की? तू बैठ, कने पूछा दे केना है मेजमान के कुशल मंगल विदेश ले, ले, तोरी पूछ। पठबै है कि ना? ले पूछी, पूछी। बाबू केना है हाल समाचार? बड़ बढ़िया है, एबरियो दाबी जे छै बीजवा पैसा पठेने रहे 1.5 लाख टका देलिए, 1-2 कट्ठा खेत के रोडे में। हाँ। बेना देलिए या। आ फोन करने रहे कहलकै भैया जे अभी कनिया का हाँ। ले आने ला कहलकै या। वएह फोन केलकै तब हम ले ले एलिए, नहीं तो हम ले ले कहाँ आबै छली। इनको फोन करना रहे इनकी। हाँ हमरो रहे फोन केने, तो पैसा पठा देलक, अगर रोड में खेत लेलक तो हमरे बेटी के नाम पर दे भाई। हाँ तो ककरा नाम पर पैसा छै? और हमरा आर के तीनू भाई में बेईमानी नहीं चले छै। बल मिलानी मैं आगे बल मिलानी। रहा देत हा ताले तो नहीं छै ने होते। मिलानी? हाँ। एने सुना ना, रहा देत हा 2-4 महीना ताले तो नहीं होते, कथी करते ओतऽ जाके? हमरा कोन काम, हमरा फोन केलकै जे ले आनी ग, तब एलियै, नहीं तो उ एते तो अपने आनतियै। कहलकै कते दिना रहते ओतऽ? माय गे। हाँ कहे ना। हम नहीं जाबो। देखै छ धिया पुता नहीं माने है, रह दह ना मेला तेला देख के तब ओकर भाई दऽ औतै। हमार कोन एहिमे जुइत हाथ, फोन लगबथुन एक बेरा आ पुछथुन जमे आशा नहीं जेते कहि दो हमरा तऽ हम चलि जाइत रहबै, हमरा कोन छै? आ ओकरा कथी पुछबै, ओकरा से तऽ गार्जियन तू छह बड़का। आ गार्जियन के बात नहीं बुझलखिन, जब भए सामकस भए जाइ छै तऽ ओकरो बात राखऽ पड़ै छै। हमहूँ कहैत रहियै जब एहिठिना नहि छी, अपना विदेशमे छी तऽ एहिठिना की लेतै, बरू my बाप लग छै ठीके छै, लेकिन नहि कहलकै अपना घरमे रहतै, हमरा मायके सेवा करतै। अरे दुनू ना। हाँ। जुल शीतल के बाद हम ना ना आयब, ताबत तनियो बिना हाँ, छोड़ हाँ। दियौ। कोन जुड़ शीतल? आँय, जुल शीतल ने बुझतियै? हम केना के बुझबै, अहीं तऽ तब चीज बुझैतियै। रे बकने अंधा तू चुप ना, हमरो ने बाजऽ दै छै, तू अलगे अलगे बजै छै, ले, बात। मेहमानो मुँह दूसै ले। है। हमर माय बात कर। कहलकै हाँ। जे कते दिन से जे छै से फर्स्टे जुड़ शीतल छियै। हाँ। हम अपना धिया पुता के जुड़ायब ना, ताहि दुआरे कहलकै हमरा आन के पुतोह के। ए आब हमरा समधिनी के हमरा पर नहि विश्वास भेलै ना। विश्वास है, कहलकै फर्स्टे जुड़ शीतल छै तऽ अपना सामान के के नहि चाहै छी जुड़बै। से तऽ सब चाहै है, तऽ लैये जेबहै। तुरते कहलकै विदा कए के नानी, आ खेत में जान छै, गहूम काटै छै हमरो। तऽ बैठऽ पड़तै 1-2 घंटा, छुच्छे केना जेतै? मैं गे खेत में जे जन थे ना, हाँ। आ दैया जे जेते त लोटी पकेते तब वो त जनर खेते ना यार। हाँ, तो पकेते ने रोटी जलखे देते ने जन का, अपन जन का नहीं देता। अपन मुंह तेल लगे दे तखन त हमला के छल। अरे हमर बौआ, मुंह केहन लगै छै? बौआ हैं ई तऽ मने भरि अखाड़ में दैया के काम करेबते करेबते मारि देतौ। त तोला त ना बुझाइ तू केना करबही, जा देबही कि नहि जा देबही? हम नहीं जबो। या देखै छी कहियो नहि जेबा। बने नहीं जेत। तो एक बेर समय के फोन कए के कहथुन एक बेर, तब हम चलि जाइत रहबै। हम एहिना बैठै लए नहि आयल छियै, आ नहि तऽ हमरा बिदागरी कए दे, जा छै से। मैं दे। हाँ कह ना। ए मेदमान के दे तोहबी। हाँ। और मेजमानो तो एक नंबर का खितिया तू। हाँ। बात तो अपनों को बुझतो नहीं। नहीं बुझतो। बुझतो तो अपना भाई है का बुझली ना। हाँ। विदा त्यादे तीतल भी। हाँ हाँ बुझे वाला भए गेलियै। हाँ हे ले तू त ले रह, हम जाइ छी दैया के समझा उमझा के आ कनी 10-20 टा पूरी पका देबै तऽ तू जेबह ने दै ले? देबै ना। हे ई कते दिन लगल नहि गेलै या, एकरा हमर बाबू कहलकै नना आबै लए। हाँ? ई रहै छै तऽ खाउ एतना खलाइ छै। हमला नाम कहलकै आबै लए। हाँ। ए, तब देबै तू तो मैं हम गप कर लेती दुनू गोला ताबा। हाँ, गप कऽ ले आ जइह आ 10 दिन आ पेट पालैत ए रहिह। मोगिया ई की जे बान्हने छै मोगिया? ए आकला आने बुझे छै आजकल जे हवा बहते ना तो यांक पते लावे अगला का दिला तू थोइल दलहा। हट। तऽ ले हम जइया अंगना। तू दो में जल्दी करो जल्दी करो। तू दो में हम बात करे थे दुनू ए दो। कपड़ा बस्तर अहाँ खींचना छै। का हमल गाम गाम कर लेते। ए, ठीके छै। तऽ ले तू गप कर ताले, हम जाइ छै दैया के बुझेबै आब किछो खाय समझेबै। पिए लए नहि बनाबल हमरा लए, हम खाना छियै भरखरे खेलियै आ तऽ चलि देलियै। ओतै खेबै हम। दैया तरुआ तरैत हेतै। नहि, नहि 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 खेबै। कनिको खा लेतै। अहाँ नहि खेबै खाना, कतौ जो पानि पी लिए भए गेलै प्यास लगल। ओतै खेबै मैं तू तोल दे अपनो के देते। अरे बकनंदा ओतै खेबे आ एलौ दुहार पर तऽ कथी कहतौ? खाइयो लए ने देलक। कहलिए ना, कहलिए तऽ नहि खाइ छी तऽ हम दी देलबै मुँह में। ए चलू ना। हाँ। अहाँ लए जे छै ना हाँ। पौनकी तू मँगबै, दो ने। पौनकी पौनकी। तऽ ले हम जाइ छियौ। मेजबान या हाँ। अहाँके पहलवा कोप में बताया छै बच्चा अखनी भरखर देबे केलकै या। बता। हाँ। साल का वो कले नतबै ना। पेरवा खेबै ना। पेलवा खेबै आ मुलगा ओ की भेल एगो टांग वाला? एगो टांग वाला खा गेलियै। चलू ने कुत्ता रखने छै बड़ी बढ़िया। कुत्ता खा दिया? अहाँ लए रखने छै। हमला लए? हाँ। भूली कुत्ता छै कनिए टा के बिलेती। हाँ। काटि दे मांस ओकर बड़ा तगड़ा होइ छै। अहाँ केना हेबै ताहि दुआरे हमला कहि दियै। नहि अहाँ खातिर। हमला खातिर? हाँ। ना। अरे बौआ हैं? समझा उमझा देलियै ओकरा नीक जकाँ। हैं। चलू ले। चलू जल्दी करू। खूब टाइम में विलम्ब कर दिले कलबे तुरंत कर तुरंत तैयार। कहै छियौ तू जाइ है जे तऽ ओहि नहि रहि जाइ है 10 दिन पेट नहि पालऽ लगी है। नहि नहि 4-5 दिन क्लास के परीक्षा आयल हो, तू चलि अबिहे चट दऽ। हम तुरंते आइ जेबै काल्हि चलि एबै। हाँ तऽ ले चल। हाँ जाओ जाओ जाओ। बाप रे बाप ई तऽ हरदम पेटे पाछू रहै छै। तते खाइ छै 4-5 दिन में दे देतै हिला। आ जायमे केहन तैयार छै बकाई। आ जल्दी करू यौ। नहीं जेतै घोघैली कनिया सके काल्हि मुँह बाजैया नहीं जेबै माय। हम छियै सिपाही, सिपाही तऽ ऊपरमे छै, जे जे कहतै से कहतै। चिन्ह नहि छै हमरा भैया। नितला चंगेला लेके पूरी किले लेके आया तमोला। चलो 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 आ तू आ चलो। आ तू ना, चुप ना। चुप कए दियौ ने अपना से। आ तू ना, तू ना, तू ना, ताल ना। आ आगू आगू तालू नहीं हो। आ पछाड़ी नहीं जा सकै। नहीं आगू तालू तनियो लात नहीं दिया अगला। हमार दीदी ताने दया पातू पातू। आ तू ना आब गाम त निकल गेलिए, दुनिया कते आगू बढ़ि गेलै, तैयो तू तैनते नहीं। चुप। ए चुप करू ने साचे। आ तू पुनियो आ दोल त बजे छे, तू पुन हम समझाइते छिए। कहीं ने गाड़ी में बैठ जेबै त चुप हो जेबै। तू ना आब लोग काने था, आब उ जमाना लाल है। हमरा काने जे हमरा नहीं निक लगे ई काने ताने वाला बात। ए तू पुनियो तो चुप करू ना। फटहा लोग ना त कले थे के ना। आ तू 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 ना दन आयो कनी काल तंगला लबे हमरा कपाल बता। हां लो ना हमरा बल भारी लगे। आ इतनी दूर में भारी लगे या। अरे बहुते पूली है, खील है, ए मजे जो बादाम का दाल है। ए कहे चला जे नहीं विदागरी करबे आ जाय द्वारा पहिने से पूरी या खीर जैसे से पका के रखने रहिए, मतलब जाइते विदागरी कह देलके कतऽ से तुरते पूरी खीर पक गेलै। तो आंगना में कोनो लोग का कमी था। आइ काल्हि के कनिया सके हम सब बात बुझैत रहै छियै, जाय के मने बोलो से कहल नहीं जेबै। ए बल बजै छ तू हो, बड़ा से कमे बजै छियै, बड़ बजै छ, बड़ बजै छ। ओ तू ना ना। हां तू बा आ कहीं काल तू ले ले। चलो ना लेबै बस पर लेबै। बस पर तू कबार त दिलो बस पर तोरा चले ना 10 टका देबो, 10 टका देबो, 10 टका। हम बुझै छियै तोहर गप गप सुनो ना करो हमरा मोटा दादा तू घुरि जा ना। हमरा मैं ताल के ओता 2-4 दिन लेके आया आ देबै ओता पेलवा थेबै। पेरवा पेरवा बेच लेलिए त पेरवा कर खेबो तीन के लाबिया। थोड़ा सुना ने 100 टका दे दै छ। हां तोरा जे छै एते पेरवा किन लिया तू घुरि जा लव। आ मुर्गा था ना, मुर्गा मर गेलै। मुर्गा मर गेलै। हां आ बकरी बकरी सब छै बुढ़िया खेबो। हां वो खा लेबै ती कलबै नहीं की तो बते त बोलियो बतली ते लेबै। अरे सारी बकलल हा फेरो कोनो ढंग से घुरे वाला नहीं छै। चलू ना जेबे करबो। हमरा गाली को भला अपना तंगे मत है, हम लाख ना छै गाली का भला। ए सुना ना कल के परीक्षा छै त परीक्षा तरीक्षा नहीं देबो। भला त कहता आवे का दाई का दोनों भला हम लात न तिए। कहिया बा साला हमरा निके छै, तू मोटा लेने रह हमरा कथी के टेंशन। हम बात पर लाइक के देबे। एना करे तू दोनों भाई बहन चला गाड़ी, हम आवे छै पछाड़ी से। थे ने त तू आव चला। चलो तोहर बौका कते बुझा लगले जे पहिने एते नहीं बुझै छै। तो ई त थाल एक त नंबर का हलामी छो। हे पकड़ा के हरामी ना कने गई थी हमरा गाम के एगो चले ततला ते थी आ उ जे छै ताल माछी के एन में त धी नहीं डाले तू कम बुझै था। ज्यादा नहीं बजे ना, नहीं बजे तमसा जेती। तमसा देता अगला गाम जाती तो कुर्ती के दाल कदी मा तलकाली खिबे त लेते बुझै छै।